केहना समय अयलै पुतहु हमर कामा करनी भेलै किया हो रामा ई जनमल बा डाही घर के नहि काम करै किया छै। करब घर के काम हम आब भीन हेबै बुझलियै और भीन भऽ कऽ जाइ छी अपन सैल दिल्ली दैया गे दैया हाँ, ये दैया गे केकर वाला दैया। हवा लागि गेल हम तोरा गे केकर वाला हवा ई पहिले ककरो कह वाला हवा नहि लगलै यऽ केकरा से तू भीन हबी हाँ शेर से के दू बे के एगो सास भलो एगो पुतो अच्छा। ने दूगो ने चार गो हमरा बाल बच्चा ने दो ने तऽ दूगो हम चार गो केकरा तोरा से दिया भीन दे हेबै अहाँ से हेबै भीन समझलियै और केकरा से हेबै एतऽ छै के दैबा लोग सुनते त की कहते जे सास पुतोह में कहूँ भिन्न भेलै ने आज तक हम नहीं रे लोग ससुरे कथी देखलहुँ सुनतै हम नहि देखै छियै ओ देखियौ तऽ सिरसिया वाली के ओ भिन्न भऽ गेलै अपन साउस से ओना देखियौ रनमा के माय भिन्न भऽ गेलै अपन साउस से के नहि होइ छै भिन्न तें ई ओहिना मौगी के आइ बाथरूम छै ग तऽ बाड़ी में ततऽ नहि जाइ छै आ हम जाइ छलै हवा लगबै लए सड़क पर गाछी वृक्षी में आ चोच में चोप जनमलवा डाही सब बात केलकै कोइ आ तकर जनमलवा बाद डाही सब नहि कुछो कहलकै अपना दिमाग नहि यऽ आँय अपन अकेला पेट रहब पकायब नहि पकायब खायब नहि खायब आरामसँ सुतल रहब जखनी मन हैत तखनी उठब तखनी खायब या होटलसँ ऑर्डर करि कऽ खा लेब समझलियै कनिया कथी होटल से कनिया, खाओ कनिया? होटल से खाओ चाहे जे चीज खाओ लेकिन भीन होय के बात नहीं लाबू अच्छा। नहीं लाबू भीन होय के बात किया किया की नहि बोले कहो भीन सास पुतोह में हेबै। भीन हेबै अच्छा लोक सुनत अहाँ के दूर दूर कहत दूर दूर आबै वाला हमरा जे नहि छै से करत, दूर दूर आय, अहाँके आबै वाला करत। बाल बच्चा के संख्या से जे छै से अहाँ के जे छै से नीचा मुहे जायत लोक की कहत शादी विवाह ने जे एक साउस के भीन कऽ देलकै रहे। हमरा ककरो लोकसँ मतलब नहि यऽ कोनो लोक की कहतै ओकरासँ परवाह नहि छै लोग हमर पेट भरि दैया लोग हमर खर्चा जोड़ैया हमर सएह कमबैया अपन भिन है भाई आ ओकर बाद हम जाब दिल्ली कनिया, बस बहुत कठिन से हम बेटा के जन्मेलिए आ ओकरा पोसलिए पाललिए अच्छा आ ई सपना सजेलिए जे हमर बेटा के बियाह करबै एक दिन आ हमर पुतहु हाय होइतै हाय तऽ- हाय डायलॉग बाजी नहि झाड़ू हमरा लग नौटंकी नहि झाड़ू कपार पकड़ू कि देह पकड़ू या कानू हमरा ओहिसँ मतलब नहि छै समझलियै कि नहि कनिया ई पहिले कहू अहाँके कथी में कमी केलहुँ कथी कि मे? खाय के पिए के कि अहाँके जे छै से कोनो कपड़ा लत्ता आ कि कुछो अहाँ जे छै से काम करै छी तऽ ओहिमे अहाँके हम बाधा बाप दै दादा छी के नौकर छी हम जे भोरे भोरे उठि कऽ खटम आ काम करब आँय केकर कर्जा खैने छी कनिया हमरा बाप दादा के अहाँ नौकर नहि रहू अहाँ अपने बाप दादा के नौकर रहू अहाँके भोजाइ रहत अच्छा, हम कहियो केकरो नौकर नहि छी एतऽ आबि कऽ हमरा नौकर बना देलियै नौकर से बदतर बना देलियै यऽ कोनो चीजके शौक सहनता नहि यऽ जहिया से एहि घरमे अयलहुँ हमर किस्मत जरि गेल किस्मत फूटि गेल यऽ की जाने केहन घर में बियाह भए गेल केहन सास मिलल कनिया, यऽ जो एगो नीक हम अहाँके घर वाला मिलल दोसर- सेहो सिखा पढ़ा के अहाँ तालीम कर देलियै ई तऽ दोसर साउस में नहाइत नहि हाथ काबू अपना रखने रहै छै हम्म। आँय, पुतोह के नीक खाय ला नहि दै छै नीक पेन्है ला नहि दै छै अच्छा, हमरा आगू में तऽ बड़ा अल्लो लल्लो करै छियै की खेतै पुतोह की पिनतै की ओढ़तै आ जाके जे टोले मोहल्ले में जा जाके बजैत रहै छियै हमर पुतोह कनिया, ई सुन, ऑर्डर करै ई अहाँके जे छै फरमाइशी से खाना करैए। नहि बनेबै खाना हमही बना कऽ देब अच्छा घर से बाहर तक काम हम ही करब हाथ जोड़ के कहै छी भीड़ होय के नाम नहि लिअ नहि लिअ हम बहुत सपना सजेने ओ नून, छलियै तेल बेटा। मसाला हमरा मक्खन घी नहि चलत आब एते ई रहतू ने डर भी नहीं के तऽ पहिले से सम्हाल के चलतू गार्जियन घर के छी की कथी छियै बुझि गेलियै बुझि गेलियै जनाही एकर भौजाई एकरा माय से भिन्न भऽ कऽ खाइ छै ई नहिरा के सिखलकै उचरिंग जे छै से के पुतोह नहि भिन्न होइ छै हैं? केकरा साउस सब बनै छै बस बस सब पुतोह होइ छै एगो भिन्न के बनै छै पुतोह होइ छै भिन्न बुझलियै? लेकिन भैयारी से होइ छै दियादनी से होइ छै हम साउस से हेबै हमरा दियादनी नहि छै तऽ हम साउस से भिन्न हेबै आओर मतलब अहाँके कुछो चीज के मतलब यऽ अच्छा ई बात रहबै तऽ जाइ छी हम टोल पर दूगो लोग के बोला के आनै छै दूगो जे चारि लोग लिअ की थूक कहतै देतौ आँय हमर मर्जी हम जानबै भिन हेबै हम दिल्ली जइए कुछो करिए अपन सैये ल रहब के हमरा रोकि दे कनिया आँय? एक बेर और हम अहाँके लास्ट कहै छी दिमाग हाँ। आइ जे अहाँ सियान ले सियान कहै छियै ओ बेचारा कमाइ छै हाँ। कमाइ छै तऽ छोरा एखन जे छै से पैसा भेजैए तऽ कहै छै जे बहुते पैसा भेजै छै नहि अहाँ ओतऽ जेबै जे परिवारमे की खर्चा छै फेर रूम किराया अहाँ पर मेंटल किछु नहि बचत आगे कोई कोई तरक्की बात नहि नहि करबै नहि बचत नहि बचत ओहिसँ हमरा मतलब नहि यऽ पेटेमे हैत पेटेमे खर्चा हैत कोनो भऽ मतलब गेलै नहि। अगर दिल्ली अहाँके जाइके यऽ ने हाँ। तऽ अइते छोरा तऽ बस 10 दिन मान दिला घूमै लए चलि जायब कथी लेकिन लए रहै लए कथी लए भिन भए कऽ अपन सएह लए दिल्लीमे रहब हमेशा जिन्दगी भर आ कहै छियै दूगो लोकके बात तऽ दूगो लोग मौगी छौड़ी आयत ने हमरा लए फैसला करै लए तऽ कहबै गे धोचिया सब रानी सब अपन घरमे पहिले फैसला कर ग तब हमरा सब इएह फैसला ठोर पर बड़ी पकावले हम जाइ छियै कहिला फरिया ठोर दै पर छियै बड़ी ने अहाँके रोटी सेक देब हम बाप रे बाप बौआ हमर कतऽ चलि गेलै ई तऽ हमरा दिमाग खराब कऽ कऽ छोड़ि दैया देखियौ देखियै की भेलन काकी अहाँ लगन जाइ छल कि ई अहाँ जे छै से ठीक काम केलिए की केलिए हम केहन उचरीन से हमरा जे छै बेटा से बेटा के बियाह करा देलिए उचरीन एक सँ? तऽ जहिना अहाँ बियाह कऽ के एलियै एहि गाँव हाँ। आ नये जे कनिया बहुरिया रहे ते साउस से भिन्न भऽ के गेलियै यहाँ जे छै से बम्बई हाँ जे हम जाइ छी ओतऽ महारानी बनबै पूरा पटरानी अच्छा आ जाकऽ जे छै से फेर एहन समय भेल जे फेर ओहि साउसे के शरण में एलियै ने एगो चीज सुनो तऽ साउस के शरण में एलियै भिन्न भऽ गेलियै आ घरवला हमर बाहर रहथिन तऽ हम घरवला संगे बाहर रहलियै तऽ ई कोन बात भेलै आ तहन जहन बाहर में रहलियै धिया पुता कनि नमहर भेलै तऽ की कहै छै आबि गेलियै घर पर तऽ आब अच्छा। सास लग में रहै छी तऽ आबि धिया पुता के जे छै से नमहर पहिले अहाँ वाला चालि जे छै से हमर पुतहु सिखलकै हन अच्छा। अखन बाल ले बच्चा आ से की कहै छै जे हम बुढ़िया तोरा में नहि रहबो हम तोरा से भिन्न रहबो हम सएह लऽ कऽ आब जे छै सहिए लगे दिल्ली में रहबै आब कहू तऽ जेहे हाल अहाँके भेल रहए सएह हाल वाली जे छै से कऽ देलियै जे वएह हाल हेतै हाल वाली की कह देलनि हिनका हम से पहिले कहत भने नीक नीक होतै ना जे की कहै छै अपन रहतै घर वाला लग में ई घर पर रहै हथिन मैया गे आ कनि दिन मैया। बाल बच्चा हेतै तऽ आइये। फेर अपन होतै केहन बात कहै छै बड़ नीक भेलै बड़ नीक लेकिन अहाँ जे सएह कमा के भेजै छला तऽ कते नीक जे सएह कमा घर दुआर कऽ। सब बनबै छलहुँ सबटा हाँ। आ अधे पर घर बनल अहाँके दिअ पड़ल अच्छा। आ जहिया से ओतऽ गेलियै तरक्की केलियै अहाँ जब तरक्की? गरीबी छा गेल तब अहाँ एलियै तऽ तेनाही हम कहियै कि जे हमर बेटा कमाइ छै तऽ ओ झोपड़ीके घर छै तऽ ओकरा ओ झोपड़ी खोपड़ीके हटा कऽ ईटा वला घर बनेबै आ से जनमल डाही मौगी कहै छै कि तान धरि जे तोरा से भिन्न हबो हम सएह लऽ कऽ रहबै देखथुन गारि नहि पढ़थुन बुझलखिन जनमलबा डाही कहै छथिन आ फल्लाँ डाही तऽ जखन अखने गारि पढ़ै छथिन तऽ अङ्गनामे की करैत करैत हथिन आ पुतहुके ई बदमाश कहै छथिन से कहत पहिले जाबे बेटाके बियाह नहि भेल रहन तहन की कहै छै 75 बेर आबैत हमरा अङ्गनामे जे कनिया कनि करा दिअ कतहुसँ बरतुहार नहि अबै छै सुनू, कतहुसँ नहि केकरा किछो केने आबै कहै छै से छै बियाह कहत करा पहिले। देलै बियाह करा देबै तऽ ओहने जे जेहने अपने आ तेहने वाली से बियाह करा देबै कथी ले हमरा कहलखिन बियाह करा दै ले से पहिले कहत ना करा देलियन तऽ अखन जेहने नहीं अपने तेहने सुनू, भऽ नहीं गेलै रहे अहाँके आँय? पास नहीं रहे अहाँके नजर में ओहन छुला छिन नहीं रहे नीक लड़की नहीं रहे तऽ नहीं करते चुपचाप जाके मऊ के समझाइयो नहीं तऽ हमरा घर में जे टंटा अहाँ बतेलियै ने सबटा अहाँ के देख हम किया समझेबै हँ गे माय कहलियै हम भिन हेबै बुढ़ियाके तऽ कहलियै बुढ़िया बहुते उदास भऽ गेल छै बुझली हाथ पैर जोड़ै छै आब की करियै कहलियै हम भिन हेबै आ जेबै अपन घरवला लग तू टेंशन नहि ले तू जेना जेना कहै छी तेना तेना तऽ हम करै छियै देखियौ हँ अच्छा ठीक छै सुनी ने हम ककरा से बतियाइ छही आ राखै छियौ बादमे बात करै छियौ मायसँ बात करै रहियै माँ से बाप रे बात बाप करै छली? हँ एगो चीज कह बुढ़िया जे ई जाइ है हमरा से झगड़ा करै लए जे जेहने अहाँ अपने छली तेहने हमरा पुतोह करा देली जे ओहो की कहै छै कहैया जे हम नैहरे जायब नहि रा नहि हम भिन कहलियै हेबै आ जेबै दिल्ली हँ तऽ भिन हेबै दिल्ली जेबही तऽ हमहूँ ने गेल रहियै तऽ गेल रहियै तऽ ई बात तऽ तू खराब नहि कहै छी तऽ ओ हमरासँ जाइ है झगड़ा करै लए से पहिले कह आब तोरा से झगड़ा करलको तऽ तू ने कहती बुढ़िया के हम की कहबै हमहूँ तऽ बुढ़िया के कहलियै तऽ पिनाकि के भागलै एहिठिनसँ तऽ पिनाकि सँ पिनाकि कऽ भागलै तऽ एहिसँ किछु होइवला नहि छै बुझलिही जहिना जहिना हम केलियै तू तहिना तहिना कर हमहूँ ओनाहिते एलियै बियाह कऽ कऽ आ की कहै छै दुरागमनो नहि हमर भेल रहै हँ। आ हमहूँ भिन्न भऽ गेली तऽ हमहूँ साथे साथे रहलियै बुझलिही ने हँ से तऽ रहली सब जानै छियै सब कुछ हम जानै छियै तऽ वएह ने हमहूँ चाहै छियै अपन घरवला लग बाहरमे रहबै आरामसँ ऐश मौज करबै वएह ने देखी अभिये टाइम छौ ऐश मौज करे के आ जखन जे बाल बच्चा भऽ जेतौ तऽ हेतौ ऐश मौज कैल नहि ने हेतौ नहि, कैल नहि, से तऽ नहि आ एगो हेतै। बात सुन ने इहो कहै छियौ जहिना हम जमीन बेच कऽ खाइ छी हाँ। तेनाहिते तहूँ जमीन बेच कऽ खइहे हे, हे, हे। फेर हाथ लगा दही जमीन में ए, लाज शरम नहि होइ छौ हमरा तोरा पहिले लाज हो कथी लाज पर के? सुतल छी जे लाज कथी के लाज रस्सी के ई पटिया जे पर हमरा सुतल छी। गलत गलत सिखबै छी जमीन बेच कऽ जेना अपना जमीन बेच कऽ सैटा कंगाल भए गेली चाटि गेली खा कऽ से हमरा सिखबै हम छी जमीन बेच कऽ हाँ। कंगाल कथी भऽ गेलै जमीन बेच कऽ कथी खेनाइ कोनो नहि गुनाह छै? भेली यऽ खराब सबटा बात छै। जमीन बेच लेली आब सबसे कर्जा मांगने घुरै छी भीख मांगने कर्जा घुरै छी मांगने लोन घुरै मा छी। उठेने फेर घुरै भीख छी मांगे के नाम नहि लेल कर, से देखी, जबरदस्ती जे बात कुछ सब नहि सिखैली बाजल कर, सिखैली बुझलिही लेकिन ने? जमीन बेचे के नहि आँय? सिखबी हमरा जमीन लग बेचै के ओते नहि दिमाग सिखबी हमरा लग छै तऽ काल्हि बड़ हमर बाल दिमाग बच्चा छौ, हेतै तऽ तऽ हम कल्हे कतऽ छौ, जेबै? तऽ कल्हे बुढ़िया कथी? छुछुआएल फिरै छौ, से कथी कहना छुछुआएल पहिले। फिरै छै? हम आँय? तऽ दिल्ली ने जाइ छियै बुढ़िया जाइ से छियै तऽ। बुढ़िया से जानि बुझि कऽ हम झगड़ा जमीन करै बेच छियै लेलियै तऽ कोन जुलुम कऽ कथी? छै जेना हम सबटा जमीन बेचलियो ने तहिना तू अपनो जमीन सबटा बेच ले। माय से सब गे कहै छै माय, हमरा। आइये। हमरा बड़ा गुस्सा एकर चढ़ि लाज गेलै। शरम नहि होइए जे घर हमर बर्बाद करै छै, घर के हमरा करबै किया छै। लाज हैत? हम प्लास्टिक के पटिया पर सुतल ई छी, पहिले लाज कहू, पटिया पर अहाँके सुतल छी, लाज होबाक अहाँ चाही। सुतल छी। दोसर जवान आर हम नहि सुतल एक तऽ छी। बियाह करा देलियै, गला में बुझलियै? छुरी लगा देलियै। हाँ। आ तहू पर कहै छै जे सब जमीन बेच, अहाँ हमरा साथ सिखा देलियै एकरा जे साउस सँ भिन्न भऽ जो। अपना हाँ, तऽ जेना सुनू ने, हम छुद्दर सिखा से दियै जमीन जे तमीन साउस बेचै सँ छै, भिन्न तहिना भऽ जो। लोक कहै छै। तऽ की कहै छै, हम नहि सिखेली हन, हम आरो बर्बाद कऽ देब से ए, सोच लिअ। अपना बर्बाद बर्बाद कऽ हो देब, जाके। कऽ देब, बर्बाद भऽ हमरा जायब। बर्बाद कोई नहि कर सोच सकै छै। लिअ। हम पढ़ल लिखल छी, अहाँ जकाँ उलटतै जमीन हमरा गवार सँ, छियै। उलटतै हमरा कथी सँ। लड़ल यऽ? आँय, आँय, कथी लड़ल यऽ लड़ल तकर यऽ? मतलब आँय, हमरा उल्टा बुद्धि हमरा सिखेबै। उल्टा बुद्धि आँय, सिखेबै। 5 साल के हम जमीन अहाँ जकाँ बेचै छियै तऽ बाहर बहुत से अयबै, खराब भऽ आ गेलै। सब जमीन बेच लेबै, रोड पर घर बना कऽ झुग्गी बना कऽ रोड पर रहबै। झुग्गी बना अहाँ कऽ जकाँ, रहबै, ना झुग्गी, आँय, अपना झुग्गी बना कऽ झुग्गी कोठा बना वाला कऽ घरमे रहै छियै, दूगो बुझलियै धिया ना? पुता के कतऽ के राखबै? कपार रोड पर पर कपार पर राखि लिअ। कपार अहाँ जे कहि रहल छियै जे सब जमीन बेचै लए, एना जे अहाँ करबै, कहै छै और घर के बर्बाद कर देबै। दिमाग 5 गो आदमी के बैठा खराब कऽ करबै तब बढ़िआँ से ओकरा। मर्रा सरकार के देत। हमरा मारला हाँ। सरकेल पार नहि लागत अहाँके, सुनू ए ने। जा ना ओ ना हम जा तऽ ना। जाइ छी, भीख लेकिन मांगी देखबै कहीं कि के बहुआ भैडाई के कहीं के सास धोतिया पुतोह कहीं के। धोती निराशी अहाँके तऽ नीक अहाँके समझलियै से हमरा। खैया, के खैया, खून खानदान के खैया, बुझली अपना ना? सबके ख्याल लिअ, लाजी जमीन कहाँ बेचली के ना, रे, जमीन आ बनकी बेचली लगा तऽ। दिअ, खुद के बनकी तू लगा के अपने लोन लायक उठैया, हमरा कर्जा जुआ लिअ। में हारतौ। धुर गे लाज शरम लाज नहि शरम होइ छै। लाज शरम नहि होइ छौ? तू जे छै से बड़ ओहि गाँव वाली सब अथी करै छलै, आँय दीदी बहिनिया, कथी मनबै छली तू? अरे एतऽ तक हमरा बुझा जा उ देखली। आब जे छै से कनिया बात मानू, एगो समय रहे जो लाल कनिया बहुरिया रहे, अहिना साउस से भिन्न भऽ कऽ आ बम्बई में रहले, आ घर ओकर अधे पर लीलटर तक रहले, आ तब जे ओतऽ रहले, बाल बच्चा भेलै, जब ओतऽ खाय खाय के मरऽ लगलै, भूख भूख मरऽ लगलै, तब ओतऽ से फेर ओहि साउस के शरण में एलै हन। अखन जे ओकर साउस के बात मानतै तखन घर दुआर फूल फुलबारी आ कते सबटा ओकर आनन्द जमीन रहितै। बेच लेलकै, अपना मांगने घुरै छै कर्जा, तहिना हमरा सोचै छै हेबे करतै। भीख मांगा बनबै लए। जते ने बम्बई में सब कुछ कर्जा कऽ बदलकै लेलकै, बदलकै, जमीन बेचै के हमरा तऽ खून खौलि गेलै। जते ने बम्बई में कर्जा कऽ लेलकै, जेहो रहै सब बेच बाच कऽ सब राखि देलकै, तऽ वएह ढाठी अहाँके दिमाग में देलक हन। अखन कनिया अहाँ ठंडा दिमाग से लिअ, साउस में आब साउस पुतोह में भिन भिना नहि करू। हम अहाँके, अहाँ जेनाही रहबै तेनाही रहू। अगर हमरा एक साँझ खाय ला नहि देबै तऽ तैयो हम केकरो नहि बतायब। नहि नहि, मैं तैयो हम ओ भूखे बात रहब। नहि छै, हम लेकिन अहाँके लोगे हाथ जोड़ कऽ कहै छी, अहाँ नहि जाउ दिल्ली। लोगे के अथी मतलब इएह सबके देख के ने कहलियै भिन हेबै तऽ आराम से रहबै, अपन मन मर्जी करबै, हे ई करबै, ओ कनिया करबै, जतेक घर जतेक मिल मिलाट करै छै तते आगे तरक्की करै छै, तऽ ताहि दुआरे अहाँ जाउ, बनाउ, खाउ, आ हम जाइ छियै गाय माल के दूरा पर देखै लए। ठीक छै माँ। देखी।